एकटा खुशखबरी अछि। खुशखबरी भारतीय रेल दिससँ आयल अछि आ मिथिला प्रक्षेत्रक लेल महत्वपूर्ण अछि। खुशखबरी ई जे दरभंगा मुजफ्फरपुर नव रेल लाइन परियोजनाक फाइनल लोकेशन सर्वे पूरा कऽ लेल गेल अछि, जकर सोझ अर्थ ई भेल जे एहि महत्वपूर्ण रेल लाइनक निर्माण कार्य जल्दिए शुरू हेबाक मार्ग प्रशस्त होइत देखाइ दऽ रहल अछि। जेनाकि हमरा लोकनि जनैत छी जे दरभंगा मुजफ्फरपुरके बीच रेल लाइनके लऽ कऽ बहुत दिनसँ बात चलि रहल छल, जकर मुख्य कारण ई छै जे एखन दरभंगासँ मुजफ्फरपुर जेबाक लेल समस्तीपुर होइत ट्रेन जाइत अछि, जाहिसँ एक दिस जतऽ यात्री लोकनिके बेसी समय लगै छनि तऽ ओतहि दोसर दिस नमहर दूरी तय करऽ पड़ै छनि। मुदा ई नव रेल लाइन बनि गेलाक बाद यात्री सबके सोझे 1 घंटाक समय बचबाक उम्मीद छै। से टटका अपडेट ई अछि जे दरभंगा मुजफ्फरपुर नव रेल लाइन परियोजनाक फाइनल लोकेशन सर्वे काज सम्पन्न कऽ लेल गेल अछि। वही कही जे फाइनल लोकेशन सर्वे काज सम्पन्न भऽ गेल अछि, जाहिसँ जल्दिए निर्माण कार्य शुरू होबाक उम्मीद जागल अछि। जनतब दी जे एहि परियोजनाके पूर्ण भेलासँ दरभंगा आ मुजफ्फरपुरके बीचक दूरी 91 किलोमीटरसँ घटि कऽ मात्र 67 किलोमीटर भऽ जेतै। मने मुजफ्फरपुरसँ दरभंगा आबऽ जायमे एखन जे 2 घंटाक समय लगैत अछि सेहो घटि कऽ 1 घंटा भऽ जायत। मने नव रेल लाइन शुरू भेलाक बाद यात्री लोकनि मुजफ्फरपुरसँ 1 घंटामे दरभंगा पहुँच सकै छथि। एहि संदर्भमे रेलवे समस्तीपुर मंडलसँ जे जानकारी निकलि कऽ सोझा आयल अछि ताहि अनुसारे लोकेशन सर्वे काज पूरा भऽ गेलाक बाद आगूक प्रक्रिया चलि रहल छै, से बहुत जल्द लोक सबकेँ एहि रेल परियोजनाक लाभ भेटयवला अछि। जनतब इहो जे एहि रेल लाइनमे 10टा नव स्टेशन प्रस्तावित अछि, जाहिमे पंडासराय, डिहलाही, कोलहंता, पटोरी, माधोपुर, पंडौल, घोसरामा, सिलौट, नारायणपुर अनंत आ मुजफ्फरपुर जंक्शन शामिल अछि। एकर अलावा एहि रूटमे 27टा क्रॉसिंग आ 6टा पुल सेहो बनाओल जायत। अहाँ सबके स्मरण हैत जे एहि परियोजनाके 2007-8 मे स्वीकृति भेटल छलै, मुदा रेलवे बोर्डक नीति आ फंडक कमीक कारणे ई बहुत दिन धरि अटकल रहल। फेर 2023 मे 20 करोड़ टकाक बजट प्रावधान कयल गेलै, जाहिसँ परियोजनाके फेरसँ गति भेटलै। तकरा बाद साल 2025-26 के आम बजटमे फाइनल लोकेशन सर्वेक लेल 1.67 करोड़ टका आवंटित कयल गेल छल, से आब फाइनल लोकेशन सर्वे काज पूरा होबाक बात सोझा आबि रहल अछि। एहिठाम अहाँके इहो बुझब आवश्यक अछि जे एहि परियोजनाक अनुमानित लागत आब लगभग 2371 करोड़ टकासँ फानि कऽ 2514 करोड़ टका धरि पहुँच गेल अछि। से स्पष्ट छै जे ई नव रेल लाइन अर्थात दरभंगा मुजफ्फरपुर के बीच डायरेक्ट रेल लाइन बनलासँ एक दिस जतऽ यात्रा केनिहार यात्री लोकनिके बड़ा आसानी हैत आ यात्रा सेहो तेज हैत, तऽ ओतहि दोसर दिस स्थानीय लोक, किसान आ व्यापारी सबके सेहो सीधा लाभ भेटबाक उम्मीद छै। संगे रेलवे नेटवर्कसँ कटल एकटा पैघ क्षेत्रके सेहो रेल सेवासँ जुड़ि सकत। अपने लोकनि एहि सन्दर्भमे की सोचै छी से अवश्य कमेंट बॉक्समे कही। आ अहिना समदियाक संग पुरैत रही। जँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सबक पेजके फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनलके सब्सक्राइब करैत जाइ। वीडियोमे अंत धरि बनल रहबाक लेल धन्यवाद। नमस्कार।